एहन एहन घटना जखन प्रकाशमे अबैत अछि तखन लगैत अछि जे पत्रकारिता बादमे जाति पाति बादमे एहन एहन आरोपीके जे छै से कोनो चौराहा पर ठाढ़ कऽ कऽ सीधे सीधे गोली मारि देबाक चाही। एहि दुआरे जे ओ बौक माय, ओ विकलांग पिता, आखिर ओकर की कसूर छलैए? की एहिसँ एहि एहि जगहपर पुलिस प्रशासन नहि छलै? अगर अहाँ सबके कोनो डिस्प्यूट रहल हैत ओहिके लेल कोर्ट छै, कचहरी छै, पुलिस छै, समाज छै, मुखिया छै, सरपञ्च छै, तमाम तरहक चीज छै। लेकिन ई अहाँ सबके जे छै से अधिकार के दैत अछि जे ककरो 10 बजे रातिमे 2टा मोटरसाइकिलसँ जाउ आओर ओकरा घरसँ उठा लियौ आओर ताहिके बाद ओकरा लऽ जाकऽ कतहु खेतमे जे छै से ओकरा जरा कऽ ओकरा इलेक्ट्रिक शॉक लगा कऽ ओकरा मारि दियौ। एहन एहन दुर्दांत अपराधीके जरूरत छै एखन 10टा 20टा 50टा एनकाउंटरके जिलामे। जतेक काल तक एनकाउंटर नहि हेतै ततेक काल तक एहने एहने वहशी सब जे छै से तमाम घरसँ निकलतै आओर लोकके जे छै से अहिना ककरो भायके बहिन छीन लेतै, बहिनके भाय छीन लेतै, कोनो मायके बेटा छीन लेतै। जरूरत छै जे एहिठाम पुलिसके अपन जे ओकर वास्तविक रूप छै ओहि रूपके, आओर सबसँ बड़का जे फेलियर छै ओ मुख्यमंत्री नीतीश कुमारके कारण दारूके जे असंगठित एहिठाम बिक्री भऽ रहल छै, एहन एहन तरहक जे चीज भऽ रहल छै, ई कतहु ने कतहु अपराधके जाहि तरहे बढ़ा रहल छै ओ निश्चित तौर पर जे छै से बिहारके एकटा अलग रूपमे जे छै 90के जे जंगल, जे जंगल राजके कहि कऽ डर देखा कऽ नीतीश कुमार सत्तामे आयल छलाह है, पुनः जे छै से वएह डर जे छै से ओहि अन्दाजमे एहिठाम आबि रहल छै। पत्रकारिताके दरमियान बहुत कम एहन समय होइ छै जाहिमे हमरा सबके आक्रोश आओर नोर दुनू बराबर अन्दाजमे अबैत अछि। एहि दुआरे जे जखन कोनो विकलांग माय आओर बापके ओकर एकमात्र सन्तानके छीन लेल जाइत छै तखन एकटा पत्रकारसँ पहिले हमरा सब मानव छी आओर मानवके जे संवेदना छै ओ कतहु ने कतहु शरीरके अन्दरसँ चीख चीख कऽ चित्कार करैत छै। बेनीपट्टीके जे बसैठके जे घटना छै, जे प्रहलाद झाके हत्या छै, ओ निश्चित तौर पर जे छै से रोंगटा ठाढ़ करैवला, रोइयाँ ठाढ़ करैवला घटना छै। आओर ओहि घटनाके जे चारू नामजद आरोपी होइत छथि, जे पीड़ितके पिताके द्वारा अर्थात जे पीड़ित परिवारके द्वारा, जे मृतकके पिताके द्वारा 4टा नाम देल जाइत छै, ओ 4टा नाम इएह गाँवके रहैत छथि जाहि गाँवके मृतक छलैए। कुल मिलाकऽ जाहि तरहें जे निर्ममताके सङ्ग ओकर हत्या कयल गेलैए ओहि हत्याके बाद जे छै चाहे हमरा सब कोनो प्रोफेशनमे रही, एकटा शरीरके अन्दरसँ उबाल अबैत छै। जखन ओहि बच्चाके मायके अहाँके ओ बौक मायके ओकर व्यथित ओकर वेदना अगर देखबै ने, कतबो करेजा अहाँके पाथर रहत तऽ ओ करेजा अहाँके फाटि जायत। जाहि स्तरसँ कतहुसँ कोनो बाप जे छै से अपना बोगलीसँ बेटाके फोटो निकालै छै, ओ बौक माय कतहु कोनो कोठीसँ कोनो पेटीसँ जे छै से फोटो निकालिकऽ आनै छै आओर छाती पीट पीट कऽ अहाँके देखाबैए जे हमर बेटा एतेक टाके छलै, हमर बेटा एतेक सुन्दर छलै। हमरा सब जाहि जगह पर छी ई घर छै राम भरोस राम के, और एहि 4टा आरोपी में से एकटा आरोपी के घर छै जकरा पुलिस सीतामढ़ी से जे छै से उठा लेलकैए। निश्चित तौर पर एहन एहन घटना जखन प्रकाश में अबैत अछि तखन लगैत अछि जे पत्रकारिता बाद में जाति पाति बाद में एहन एहन आरोपी के जे छै से कोनो चौराहा पर ठाढ़ कऽ कऽ सीधे सीधे गोली मारि देबाक चाही। एहि दुआरे जे ओ बौक माय, ओ विकलांग पिता, आखिर ओकर की कसूर छलैए? की एहिसँ एहि एहि जगहपर पुलिस प्रशासन नहि छलै? अगर अहाँ सबके कोनो डिस्प्यूट रहल हैत ओहिके लेल कोर्ट छै, कचहरी छै, पुलिस छै, समाज छै, मुखिया छै, सरपञ्च छै, तमाम तरहक चीज छै। लेकिन ई अहाँ सबके जे छै से अधिकार के दैत अछि जे ककरो 10 बजे रातिमे 2टा मोटरसाइकिलसँ जाउ आओर ओकरा घरसँ उठा लियौ आओर ताहिके बाद ओकरा लऽ जाकऽ कतहु खेतमे जे छै से ओकरा जरा कऽ ओकरा इलेक्ट्रिक शॉक लगा कऽ ओकरा मारि दियौ। एहन एहन दुर्दांत अपराधीके जरूरत छै एखन 10टा 20टा 50टा एनकाउंटरके जिलामे। जतेक काल तक एनकाउंटर नहि हेतै ततेक काल तक एहने एहने वहशी सब जे छै से तमाम घरसँ निकलतै आओर लोकके जे छै से अहिना ककरो भायके बहिन छीन लेतै, बहिनके भाय छीन लेतै, कोनो मायके बेटा छीन लेतै। जरूरत छै जे एहिठाम पुलिसके अपन जे ओकर वास्तविक रूप छै ओहि रूपके, आओर सबसँ बड़का जे फेलियर छै ओ मुख्यमंत्री नीतीश कुमारके कारण दारूके जे असंगठित एहिठाम बिक्री भऽ रहल छै, एहन एहन तरहक जे चीज भऽ रहल छै, ई कतहु ने कतहु अपराधके जाहि तरहें बढ़ा रहल छै ओ निश्चित तौर पर जे छै से बिहारके एकटा अलग रूपमे जे छै 90के जे जंगल, जे जंगल राजके कहि कऽ डर देखा कऽ नीतीश कुमार सत्तामे आयल छलाह है, पुनः जे छै से वएह डर जे छै से ओहि अन्दाजमे एहिठाम आबि रहल छै। जे चीज हमरा सब संगठित एमसीसी आ रणवीर सेना के रूप में चाहे ओ गया, औरंगाबाद, जहानाबाद, बेगूसराय या सहरसा में देखैत चलिए, ओहि चीज के पुनरावृत्ति जे छै से एखन असंगठित अपराध में मधुबनी और दरभंगा में भऽ रहल छै। जनरली हमर जे लहजा रहैए रिपोर्टिंग में एहि तरहक लहजा नहि रहैए, एहि तरहक ऊँच आवाज में अहाँ हमर कोनो रिपोर्टिंग नहि देखब। लेकिन जाहि जगह पर एहन एहन भरोस राम सन अपराधी हेतै, जाहि जगह पर धैर्यू यादव, कमलू यादव या मिथिलेश मुखिया सन लोक रहतै जे ककरो बच्चाके 10 बजे रातिमे घरसँ निकालि कऽ चलि जेतै, एखन ठीक 10 दिन पहिले कोनो यादव द्वारा दूटा जे छै दूटा राम दम्पतिके कलुआहीमे जाकऽ घरमे गोली मारि कऽ मारि देल जाइत छै। आखिर कतऽ जा रहल छै मधुबनी, कतऽ जा रहल छै दरभंगा और कतऽ जा रहल छै मिथिला? जे जगहके हमरा सब शान्तप्रिय जगहके रूपमे जनै छलियै, ककरो केओ जाकऽ कखनो गोली मारि रहल छै। प्रशासनके नाकामी छै। मुख्यमंत्री दारूबंदीके नाम पर, फलानाके नाम पर, ठिमकानाके नाम पर पूरा बिहार घुमि रहल छथि आओर जनता एहिठाम मरबाक लेल मजबूर छै। हमरा सब एक एकटा जे नामजद आरोपी छै सबके घर पर हमरा सब जायब और ओकर स्थिति देखायब जे आखिर की दोष छलै ओहि बच्चाके जकरा 10 बजे रातिमे ओकरा घरसँ निकालि कऽ ओकरा जबरदस्ती कतहु खेतमे मारि कऽ फेंक देल जाइ छै। अहाँ भऽ सकै छै ओकरासँ, ओहि आदमीसँ अहाँके दुश्मनी रहल हैत, मानि सकै छी एक मिनटके लेल। जखन ओ बौक मायके, ओ बौक मायके इशारा अहाँ सब देखबै आओर ओकर मुँहसँ बिना आवाजके जे ओकर वेदना देखबै, करेजा अहाँके फाटि जायत। चलै छी हमरा सब दोसर आरोपीके ओहिठाम आओर ओकर जे घर छै, ओकर जे स्थिति परिस्थिति छै, तकरासँ सेहो अहाँके अवगत करबैत छी।